अठन्नी सेहो। अर्थ युद्धमे मारल गेल चौवन्नी, अठन्नी सेहो। देशक भाषा संग बुलैत छल 1 रुपैयाक नोट, मारल गेल बुलते बुलते। वाह। मारल जायत एक दिन गुलबिया 2000क नोट, प्रमाण अछि हजरिया, प्रमाण अछि हजरिया। कारोबार विहीन भेल जाइत एहि देशमे बैसल अछि हजारक हजार युवक युवती। बेरोजगारक विशाल गर्भाशय थिक विश्वविद्यालय, अवसादी रोगक प्रमाण पत्र थिक डिग्री। धनतंत्रमे परिवर्तित एहि व्यवस्थामे नोटक अकाल मृत्यु देखियो के नहि चेतल अछि जनता, मारल जाइत रहत क्रमशः। वेब सीरीजक पहिल भागमे भेल हत्याक रहस्य खुजत अंतिम खंडमे। वेब सीरीजक पहिल भागमे भेल हत्याक रहस्य खुजत अंतिम खंडमे। तावत जे कथा अछि से ताहिमे मिझल अछि स्वप्न। प्रत्येक खंड स्वप्नक कोलाज बनि उभरैत अछि पर्दा पर। स्वप्नहंता समयक परिकट पर मारल जायत इहो कोलाज। जीवाक पहिल शर्त थिक नपुंसकता, दोसर शर्त चुप्पी। जीवाक पहिल शर्त थिक नपुंसकता, दोसर शर्त चुप्पी। मुदा 1 रुपया के नोट मारल गेल अनेरे, शर्तक अधीन रहल सब दिन। ने चौवन्नी सन आवाज, ने अठन्नी सन चमक, हजरियाक मद सेहो नहि छल अंग्रेजने। पूर करितो सबटा शर्त मारल जायत सब, पूर करितो सबटा शर्त मारल जायब सब। मारनिहार कियो आर नहि, मारनिहार कियो आर नहि, अपने लोक अछि देने रहिए जकरा वोट। काल्हि प्यार पर छल ओ, काल्हि प्यार पर छल ओ, आइ प्यार तर छी हमसब। ओतबी काल प्राण अछि, ओतबी काल प्राण अछि, जतबी काल जॉर्ज फ्लॉयडक सांस, जतबी काल जॉर्ज फ्लॉयडक सांस। वाह।